गैंगटॉक भारत के पूर्वोत्तर राज्य सिक्किम के राजधानी अइ गैंगटॉक। आ आइ गैंगटॉक के किछु संक्षिप्त रूपसँ दृश्य एवं संक्षिप्त जानकारी अपने सबके दिअ जा रहल छी, किएक तऽ एहि वर्ष 1 जनवरीके अवसर पर गैंगटॉक चलि गेल रही। ओना हमरा सबके विचार तऽ रहए आन जगह जाइके, लेकिन संजोग जाइके ओहिठाम तऽ हमसब एक दिनके लेल मात्र गैंगटॉक पहुँच गेली। ओना गैंगटॉकमे भ्रमण करऽके लेल एक हफ्ताके समय चाही, तब अहाँ विस्तारसँ सबटा ओहिठाम जाकऽ देख सकै छियै। मुदा हमसब किछु घण्टाके लेल गेल रही तऽ ओहि बीचमे जे किछु सम्भव भऽ सकल कवर केली। अपनो सबके जानकारी देब ओकर दृश्य चलू अगाड़ी वीडियोमे देखा रहल छी। आ ई सब जे दृश्य प्रमुख रूप से जे गैंगटॉक के चारू तरफ लगभग 40 किलोमीटर के दायरा में फैलल है। आ ई सबटा देखऽ के लेल एक हफ्ता के समय चाही, तब अहाँ सबटा देख सकै छी। अहाँके बता दी कि एहिठाम गैंगटॉक या सिक्किम के सीमा चाइना से लगैए आ ओहो बॉर्डर जे नाथुला पोस्ट देख सकै छी अगाड़ी अहाँ देखा रहल छी जे ई इंडिया चाइना के बॉर्डर अइ आ नाथुला पास अहूठाम देखऽवला भव्य दृश्य आ एहि तरहके नहि जानि कतेक दृश्य ई पूरा कवर करऽके लेल अहाँके एक हफ्ताके समय चाही, लेकिन हमरा सब लए मात्र किछु घण्टाके समय रहए, ओहिमे जतऽ तक भऽ सकल ओतेक जे है से हमसब कवर केली। सिक्किम एक छोट सन राज्य जेकर कि लगभग जनसंख्या 6 लाख के आसपास है आ एकर क्षेत्रफल 7096 वर्ग किलोमीटर मात्र छै कि भारत में क्षेत्रफल के आधार पर 27वां स्थान रखैए। आ ई राज्य मुख्य रूप से टूरिज्म यानी पर्यटन पर आधारित अइ। मुख्य रूप से कहल जाय तऽ एहिठामके इएह व्यवसाय अइ। धर्मके बात करी तऽ एहिठाम लगभग आधा हिन्दू आ आधा बुद्धिस्ट बुद्ध धर्मके मानऽवला अनुयायी सब एहिठाम पायल जाइए। आ भाषाके बात करी तऽ एहिठाम मुख्य रूपसँ नेपाली या भूटानी भाषा बाजल जाइए। आ ओना तऽ किछु किछु आन जे हइ से सेहो बाजल जाइए। आ अब ई सब दृश्य देखियौ जे सब हमसब एक दिनमे जते सम्भव भेल घुमली। ओना एक दिनमे घूमऽके लेल अहाँके 10 गो पॉइंट घुमाओत जेकि गैंगटॉक शहरके 20 किलोमीटर लगभगके दायरामे अहाँके घुमाओत ई 10 गो पॉइंट। एहिके लेल टैक्सीवला सब अहाँसँ 2000 से 2500 टका लऽ सकैए टैक्सीके लेत, जाहिमे अहाँ 4-5 आदमी बैठ कऽ एगो गाड़ीमे जा सकै छी। आ देख सकै छी एहि प्रकारसँ झील अइ आ एहिपर एकटा रस्सीवला एहि भागसँ एहि भाग जाइवला देख सकै छी खेल कही एक तरहसँ आनन्द लऽ रहल अइ। एहिपर अहाँके झूलब तऽ एहिके अहाँके 200 टका एहिके लगै छै। देखियौ अहाँके अगाड़ी देखा रहल छी लोहाके तार एहिपर जे है से पिछड़ि कऽ एहि कातसँ एहि कात जाइ छै, ओकर 200 टका लगै छै। ओना ई पूरा जे है से गैंगटॉकके ऊपरसँ अहाँ देखऽ चाहै छी तऽ 2200 टकामे हेलीकॉप्टरसँ सेहो अहाँ जे है से भ्रमण कऽ सकै छी ऊपरे ऊपरे। आ एहि प्रकारसँ पूरा जे है से देख सकै छी। ई जे खेला अइ एकर 200 टका जे है से अइ। ओना पता चल आन दिना किछु कम रहै छै, लेकिन 1 जनवरीके अवसरपर शायद 200 टका कऽ देल गेल रहै। एहिठाम देखियौ विभिन्न प्रकारके पोशाकमे पहिन पहिन कऽ फोटो खिंचा रहल अइ जहाँ तहाँके पर्यटक सब, आ ओहो पोशाकके भाड़ा लगैए। अहाँ भाड़ा पर लिअ पोशाक पहिन कऽ अपन फोटो खिंचाउ। आइ काल्हि तऽ अहाँ जनिते छी कि जे जतऽ जाइए तऽ एकटा मूल रूपसँ फोटो होइ छै खिचनाइ, तऽ जे देखबै तऽ अहाँ अगाड़ियो देखा रहल छी कि सब फोटो खींच रहल अइ। एकेटा इएह बात अइ, आब जतऽ जाउ ततऽ फोटो खींचू। फोटो सब सस्ता भऽ गेलैए मोबाइल हाथे हाथे, तऽ देख सकै छी जतऽ देखियौ जतऽसँ खाली फोटो खिचा रहल अइ। आ पर्यटकके लेल मुख्य रूपसँ गैंगटॉकके जेकि अहाँके बतेबे केलियै, आ एकटा विदेशी जकाँ सीन, आकर्षक सीन, प्राकृतिक सौन्दर्य सब भरल पुरल ई जे है से एकटा पहाड़ पर बसल ई गैंगटॉक शहर आ ई सिक्किम के राजधानी है गैंगटॉक। सिक्किम के स्थापना के बात करी तऽ 16 मई 1975 में आबि कऽ एकर स्थापना भेल रहै, यानी कि भारत के साथ में जुड़ि गेल रहै। एहिसँ पहिले कहबै तऽ एहिसँ पहिले एहिठाम राजा रहथिन आ राजा जे है से भारत के साथ में विलय नहि केने रहथिन। तऽ 1975 में आबि कऽ भारत के संग में विलय भऽ गेल आ तहियासँ एकटा ई अलग राज्य भऽ गेल। आ एखनको एहिठाम ई कानून लागू अछि, जेनाकि जम्मू कश्मीरमे छल, ओ धारा टूटि गेल, लेकिन एहिठाम एखनको ई कानून लागू अइ कि अन्य राज्यके व्यक्ति जाकऽ ओहिठाम जमीन नहि अपना नामपर खरीद सकैए। अहाँके बिजनेस करऽके हैत तऽ ओहिठामके व्यक्तिके नामपर जमीनके अहाँ भाड़ापर लऽ सकै छियै, लीजपर लऽ सकै छियै, लेकिन अहाँ खरीद नहि सकै छियै। ई अधिकार सिक्किमके एखनको प्राप्त अइ। आ ई देख सकै छियै बौद्धके जे ई मन्दिर अइ या जे किछु स्तूप कहल जाइ छै बौद्धके, तऽ ई एहिठाम जे हइ से अधिकांश बौद्धिस्टके या किछु हिन्दूके मन्दिर सेहो जे हइ से एहिठाम नजर आओत। आ ई सब देखियौ अपन अपन घुमा रहल अइ एहिठाम जे बौद्ध सेहो आ हिन्दू अइ सेहो एकटा घूमऽके लेल आयल अइ, तऽ एकरा घुमा घुमा कऽ सब आनन्द लऽ रहल अइ। ओना अधिकांश बौद्ध मन्दिरमे कही तऽ आ जे केओ गैंगटोक जाय चाहै छी हुनका जानकारी नहि तऽ ओकरा लेल बता दी, अहाँ सिलीगुड़ी तक ट्रेनके माध्यमसँ सेहो आबि सकै छी आ हवाई मार्गसँ सेहो आबि सकै छी। आ ओहिठामसँ अहाँके मात्र 4 चक्का गाड़ीसँ ऊपर जाय पड़त, किएक तऽ लगभग 100 किलोमीटरके रास्ता जे सिलीगुड़ीके बाद पूरा पहाड़ीके ऊपरमे अइ, जाहिपर कि ट्रेन अखन तक नहि पहुँचल हँ आ हवाइयो जहाज जे है से ओतऽ तक नहि पहुँचत। हेलीकॉप्टरके ऊपरमे घूमऽके व्यवस्था तऽ अइ जेकि ऊपरे ऊपरे अहाँके घुमाओत, मुदा ओहिसँ जाइके लेल अखन मात्र 4 चक्काके व्यवस्था मात्रे अइ जे ऊपर गैंगटोकके ऊपर लऽ जायत। नीचा तक अहाँ सिलीगुड़ी तक ट्रेनके या हवाई जहाज माध्यमसँ पहुँच सकै छी। आ ओ सिलीगुड़ी पश्चिम बंगालमे पड़ै, अहाँ सबके जानकारी हेबे करत। आ सिलीगुड़ीसँ 70-75 किलोमीटरके दूरीपर दार्जिलिंग अइ। दार्जिलिंगो जे है से एकटा प्रसिद्ध जगह अइ, ओहोठाम जे है से अहाँ घुमि सकै छी। आ पर्यटन स्थलके लेल एकटा सौन्दर्यताके प्रतीक अइ, ओहिमे एहि वीडियोमे तऽ हम नहि देखा रहल छी, मुदा ओहो ठाम जे है से हमरो सबके विचार रहै, लेकिन हमसब ओहिठाम संजोगसँ नहि जाकऽ गैंगटोक पहुँच गेली। आ सिलीगुड़ीसँ 108 किलोमीटर ऊपर पहाड़ी पर गैंगटोक पहुँच जायब। आ गैंगटोक शहर पूरा जे है से देख सकै छियै एहि प्रकारसँ घूमऽवला प्लेस। ई देखियौ ठाम फूलके जे है से विभिन्न प्रकारके एहिमे आबिकऽ लोक फोटो खिचबैए, घूमहीवला पूरा क्षेत्र अइ, तऽ अहाँ जाकऽ घुमि सकै छी, सौन्दर्यके आनन्द लऽ सकै छी। पूरा पहाड़ीपर ई बसल शहर अइ आ विभिन्न क्षेत्र मात्र जे है से एक तरहसँ कही ने ओहि कि एकठाम उद्योग अइ जे है से पर्यटनके अबिते रहैए बारहो मास। ओना विशेष अवसरपर विशेष किछु भीड़ होइ छै, ओना बारहो मास एहिठाम पर्यटन अबैत रहैए आ घूमि फिर करैत आनन्द लैत रहैए। आ ई एक तरहसँ जे विदेश नहि जा सकै छी, स्विट्जरलैंड या बैंकॉक इत्यादि, तऽ अपनो देशमे एहि प्रकारसँ जे हइ से आनन्द लऽ सकै छी। भारत एकटा प्राकृतिक रूपसँ समृद्ध आ सब प्रकारके दृश्य एकेटा भारतमे मिल जायत। अहाँ देख सकै छियै मरुभूमि सेहो एहिठाम मिलत, ई प्राकृतिक सौन्दर्यके स्वरूप सेहो अहाँके मिल जायत। भारतेमे विविध रूप अहाँके देखऽके मिल जायत। पूरा दुनिआँमे 45 प्रकारके वातावरण पायल जाइ छै, जाहिमे कि अकेले भारतमे 42 प्रकारके वातावरण मिलैए। कोनो ठाम बहुत वर्षा भऽ रहल अइ तऽ कोनो पहाड़ी इलाका अइ तऽ कोनो जमीनी इलाका अइ तऽ केम्हरो बालू ब्रुज जे मरुस्थलके इलाका अइ, ई सबटा जे हइ से दृश्य अलग अलग देशमे जाकऽ घुमि घुमिकऽ देख सकै छी। लेकिन एकेटा अगर भारतके भ्रमण कऽ लेल जाय तऽ पूरा दुनिआँके लगभग भ्रमणके अहाँके आनन्द मिल सकैए। तऽ एहिठाम विभिन्न प्रकारके दृश्य एहिठाम जे हइ से बर्फबारीके आनन्द सेहो अहाँ लऽ सकै छी आ आओर विभिन्न प्रकारके प्राकृतिक सौन्दर्यके आनन्द भारतेमे एकेठाम लऽ सकै छी। जे अपने भारतमे जे बाहर नहि जा सकै छी ओकरा लेल ईसब एकटा विदेशके आनन्द दैवला जगह सब अइ। अहाँ देख सकै छी एहिठाम देखियौ ड्रेस जे हइ से भाड़ापर मिलै, बदलि बदलि कऽ अहाँ जे हइ से फोटो खिचाउ। आ बतेबैके लिए कि एखनटा तऽ मेन फंक्शन अइ फोटो खिचाबऽके, जतऽ जाउ ओतऽ लोक फोटो खिचबैए। आ आइ 1 जनवरीके अवसरपर एहिठाम पहुँचल छी। ओना एहिठाम 1 जनवरी पर एतेक जाम रहै कि आओर विशेष जगह कोशिशो कऽ कऽ नहि जा सकली, किएक तऽ हर पहाड़ी पर एक तरहसँ संकीर्ण रास्ता यऽ, ओहिपर गाड़ी एतेक बाहरसँ आबि गेल, एतेक बाहरसँ कि पूरा जाम जाम लगै। तऽ जतेक सम्भव भऽ सकल किछु घण्टामे हमरा सब घुमिकऽ ओकर जे हइ से दृश्य अपने सबके बीचमे देखा रहल छी। तऽ एहि प्रकारके विविध प्रकारके वीडियो लऽ कऽ अपने सबके बीचमे अबिते रहै छी अपन भाषा मैथिलीमे। अखनके लेल बस एतबे। फेर मिलब किछु आओर लऽ कऽ अगला वीडियोमे। जय मिथिला, जय मैथिली।